देखै छियै दीदी बहिन सब, हम कथी बनबै छियै। देखियौ कते साग बनबै छियै। तऽ कहै ने है, मिथिलाके पहचान है खानाके कथी? साग भात, कचका मिरचाइ, धनियाके चटनी आ बैगनके चटनी। तऽ जकरा सबके खायके है से आबि जाउ, बुझलियै? देखियौ कते बनबै छियै। आ हमरा बौआके पप्पाके खेसारीके साग आ भुजलहबा मिरचाइ आधा किलो एक पौआ धऽ दियौ। आ खेसारीके साग तऽ 1 किलो बना कऽ मारवला घोटरा धऽ दियौ ने, केम्हरो नहि ताकत एकदम। भातो जरे खायत आ बाटीमे ओकरा लए अलगसँ धऽ दियौ। अगर भात जरे ओकरा पेट भरि जायत, उठैत कालमे ओ दूध जकाँ मारके सागो पी ली है। मारवला साग ओकरा बहुत नीक लागै छै। बथुआके साग, खेसारीके साग, ई सुखलका सागसँ ज्यादा नीक लगै छै मारवला साग। तऽ एखन हमरा बौआके पप्पा नहि है घरपर, ताहि लऽ कऽ हमर सुखलके साग बना बना कऽ खाइ छियै। आ ओ रहै छलखिन तऽ मारवला साग बनाउ, मारवला साग बनाउ, सागे साग। ओतऽ तऽ हमही ने खीब सकै छलियै साग तोड़ि कऽ, बुझलकै? ओकरा दालि सब्जी साग साइड कऽ दै छलै आ सागके ओ फेमस है बहुते, बुझलियै? तऽ जकरा सबके खायके है आ ककरा ककरा घरमे साग भात बनल आ कि ककरा पसन्द है साग, से कमेंट करू, करबे करब कमेंट।